किया लागि गेलै पानके दोकान हे, सेहो पनमा खाएला न सबको भैया, रंगाए गेल बत्तीसो मुखा धान हे। हँसिए बिहुसिए पूछे कनिया भौजो, कहाँ मारंगैला प्रभु दाता हे। हँसिए बिहुसिए पूछे कनिया भौजो, कहाँ मारंगैला प्रभु दाता हे। नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम प्रत्येक वर्ष जकाँ जे अहू बेरसँ सामूहिक रूपमे जे छै गोवर्धन पूजा महिला सब कऽ रहल छथिन, राम मन्दिरके पछाड़ी बाड़ी साइडमे जे चौबटिया छै ओहिठाम उपस्थित छी। आ एहिठाम देख रहल छी जे महिला सब जे प्रत्येक वर्ष जकाँ अहू बेर एकदम सामूहिक रूपमे जे छै से गोवर्धन पूजाके लेल आबि गेल छथिन, उपस्थित भऽ चुकल छथिन। कहल जाइ छै द्वापर युगमे जखन जे इन्द्र भगवानके क्रोध एते रहनि भऽ गेल जे ओ वर्षा जे छथिन से निरन्तर करऽ लगलखिन। ओहि वर्षाके प्रभावके कारणसँ गोकुलवासी सब जे छथिन से बहुत जादा जे प्रभावित भऽ गेलखिन। तऽ कृष्ण भगवान जे छथिन से गोबरके पहाड़, गोवर्धन पहाड़ जकरा कहल जाइ छै, ओ पहाड़े उठा लेलखिन आ ओहिसँ जे छै से सम्पूर्ण गोकुलवासी सब जे छै से बचलखिन। तऽ ओहि हिसाबसँ जे छै से एहि पाबनिके अखनो तक जे छै से मान्यता देल गेल छै। आइ ओतबे नहि, जेनाकि आइ गोवर्धन पूजाके बादसँ जे कहल जाइ छै आइके दिनसँ छठिके शुरुआत सेहो भऽ जाइ छै विधिवत रूपसँ, जेना आइ नहाय खायके दिन सेहो छै। आ ओतबे नहि, जे एहि गोवर्धन पूजाके समयमे जखन जे महिलासभ बजरी केराउ जकरा कहल जाइ छै, जकरा केराउ कहै छै, ओकरा कूटल जाइ छै आ ओ एक एकटाके दाना जे छै से महिलासभ बहुत महत्वपूर्ण मानै छथिन आ ओ अपना भायके जे छै से खुअबै छथिन। कहल जाइ छै जे ओ बजरी केराउ खेलासँ भाय जे छै से बजरी केराउए जकाँ मजबूत भऽ जेथिन, हुनका जे छै से दीर्घायुके जे छै कामना कयल जाइ छै एहिठाम। आ एकदम देख रहल छी छठिके गीत सब गुंजमान भऽ रहल छै एकदम विधिवत रूपसँ हरेक ठाममे। अखन चौक चौक सबपर ग्रामीण भेगमे सेहो आ मिथिला अञ्चलमे विशेष कऽ कऽ जे ई पाबनिके बहुत जादा महत्व देल गेल छै। आइ ओतबे जे गायके घर हेतै, ओहि गायके घरमे जे छै से ई गोवर्धन भगवान बनाओल गेल हेतै, ओहिके पूजल गेल हेतै। आ एहि विधिवत रूपसँ जे छै से ई पाबनि सब दिनसँ चलि आयल छै, ओहिके अखनो जे छथिन से मिथिलाञ्चलके महिला सब निरन्तरता दै छथिन। तखन हमसब एहिठाम उपस्थित छी, हुनका सबसँ विशेष कऽ कऽ आइके दिनके कोन रूपसँ लै छथिन, कोना करै छथिन, एहिमे की सब जे छै से पूजामे चीज सब सहभागी करै छथिन, तऽ विशेष बातचीत आइके दिनके की उद्देश्य छै, की महत्वके साथ ओसब करै छथिन, हुनका सबसँ हमसब बुझऽके प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे जे एहिठाम ई पाबनि कऽ रहल छथिन ई सब, तऽ सामूहिक रूपमे हुनका सब सङ्गे हमसब बातचीत। की नाम भेलै अपने? हमर नाम कविता चौधरी। घर एहिठाम छै? घर एहि जे। हँ। आ ई आइके दिनमे जे अन्नकूट किया कूटल जाइ छै, की महत्व छै? ई अन्नकूट कुटी ने ई गोवर्धन पूजा है कि छठ पर्व के वाली सब आइ से ई पूजा के स्टार्ट करते कि ई कूट के हर एक काम छठ के शुरू करते, बिना लहसुन प्याज खाए एकदम चोखो बन के ई व्रत शुरू करी आइ के दिन से। आ ई किया कयल जाइ छै विशेष कऽ कऽ? परम्परा चलल है हमरा सबके, हमर दादा बाबा जे सब भी रहले ने सदा से चल रहले कि ई पूजा जब तक नहीं होते ना तब तक छठ के कोई काम नहीं होते। पहिले होबे पड़लै। ई हो के तब गेहूँ धोते, गेहूँ सुखते, जितना काम करे के छठ के, तऽ आइ से शुरू हो गेलै। एहिमे की सब रखै छियै पूजाके सामग्री? गोबर रख के, मतलब गोबर तऽ लक्ष्मी के रूप है ने, पहले लक्ष्मी के पूजा भेलै, मतलब जैसे दीपावली में लक्ष्मी के पूजा होने के तऽ गोबर के पूजा होइए, गौ पूजा होइए, गौ पूजा के बाद ई पूजा करके तऽ एहिमे गोबर रख के ओ कलश रखाइए, कलश रख के ओहिमे केराउ रखैए, केराउ लड्डू चढ़ायल जाइए आ ओ चढ़ेलाके बाद अपन अपन भाइके आयुके लागी ओ केराउ खिलायल जाइ, जैसे केराउ बज्जर होइ ने उसी तरह अपन भाइके जिन्दगीके लागी लम्बी उम्र, मतलब बज्जरके तरह हमर भाइ जिए ओहि लागी चढ़ाके भाइके खिलायल जाइए। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। हिनका संगे हमसब बातचीत केलहुँ, तहिना दोसर आदमीसँ हमसब हुनको राय बुझऽके प्रयास करब। की नाम भेलै अपनेके? हम माननीय माधवी रानी साह, पूर्व सभासद माधवी रानी साह हमर नाम भेल ने, जनकपुर 4 नम्बर वार्डमे छी। घर छै 4 नंबर वार्ड। हाँ, 4 नंबर। ई पाबनि कोन रूप में लै छी अपने सब जे आइ गोवर्धन पूजा के? आज गोवर्धन पूजा गौ के गौ में सर्व देवता के वास होइ छै कि ऐसे आदमी गौ गाय के गोबर के प्राथमिकता दै छै। गाय माता के समान छै, इनका शरीर में सब देवता के वास छै। ऐसे हम सब इनका एकटा छठ पर्व करे के पहले जे है से गोवर्धन के पूजा हम सब करै छी। एहिमे अब अपने प्रश्न कयल जाउ की कहै चाहै छी। एहिमे की सब करै छी और किया कयल जाइ छै विशेष कऽ कऽ? ई अथी भेलै भाइ द्वितीया भेलै है ना, भाइ द्वितीया के पर्व भेलै। ये हमसब भाइके कामना खातिर हमरा महिला सबके खातिर, महिला कहू या जे भी, भाई सबसे बड़ा रक्षक होइ छै। हर परिस्थितिमे भाई जे है से कहीं भी अडिग रूप से बहन खातिर खड़ा रहै छै, ऐसे रक्षा खातिर। ये रक्षा के तऽ भाइके हमरो प्रति श्रद्धा है, हमरा सबके श्रद्धा से हमसब भाइके लागी ई व्रत रखै छी, व्रत करै छी है ना। से एहिमे जेना सामूहिक रूपमे अखन देख रहल छी अपने सब कऽ रहल छी, एहिमे पहिलेमे कतेक अखन जे छै से बदलाव अहू पर्व सबमे लऽ आयल छै कि केना छै? बदलाव तऽ हम नहि देखै छी है ना, बदलाव कोइ नहि छै। ई बजरी हमसब बजरी कहै छी, भाइ बज्जर हो, एहिमे केरावके केराव भी मे भी ओहिमे बज्जर केराव जे होइ छै तकरा हमसब जे है से एहिमे रखै छी गोबरके साक्षी मान करके। भाइके यही रुई से उनकर आयु बढ़ाबैके कामना करै छी। फेर जे है से ओहिमे रेंगनीके काट लगै छी, रेंगनीके काट जे हमसब भाइके सब लेके सरापै छी। अब ई हमरा सबके पहिलेके परम्परा तऽ नहि है सरापेके, लेकिन की है ई अब बहुत पहिलेसँ चल आ रहल छै से जे है से। लेकिन अब भाइके सरप ली, फेर जे है से ओकरा जियैली, अब एहिमे की साइंस छै ई हम नहि बता सकब। हमसब अपना जैसे कि अब कहै पड़लै कि हमसब जे जनहिरामे छी, हमर मोतिहारी मायके भेलै है ना, पटना भेलै, तऽ हमसब सरापै छी नहि। ओहोठाम एही प्रकारसँ जे छै बिहारोमे मनाओल। हाँ यही। हाँ, आज अथी होतै अन्नकूट भऽ गेलै राते, आज भाइ दूजके व्रत सब कोइ रखत। तब ये जंग देखै छी तनिका सा देर सबेर सब एलै, हमसब जे है से सबेरे सूरज नारायण के उनके सूरज नारायण के साक्षी मान करके ई व्रत हमसब कर ली। बहुत बहुत धन्यवाद अपने के देवा साहब महत्वपूर्ण जानकारी के लिए। एना हम सब अखन फेरो पेठिया बाजार के गली लग में उपस्थित छियै। ओहिठाम देख रहल छी एकदम सामूहिक रूपसँ ई पाबनि मनाओल जा रहल छै गोवर्धन पूजा। की नाम छै अहाँके? हमर कंचन कुमारी देवी। घर एहिठाम छै? जी यऽ ने 7 नंबर वार्ड में। गोवर्धन पूजा के जे छै से आइ की सब तैयारी केने छलियै? आइ भाई के मतलब भाई के अथी के लागी रक्षा के लागी भाई दूज मनायल जाइ छै आइ के दिन। तऽ भाई दूज में भाई अपन बहिन अपन भाई के रक्षा करे है, ओहि के लागी भाई दूज मनायल जाइ है। जेनाकि जी एहिमे आओर विशेष कऽ कहल जाइ छै कि छठिओ के शुरुआत आइ, छठिओ के शुरुआत आइ भऽ गेलै, आइ से शुरुआत भऽ गेलै छठि के। आइ से लहसुन प्याज सब बारल जेतै, सब चीज छोड़ि के पूजा पाठ के तैयारी में लागल जेतै। अखन देख रहल छी अहाँ की कऽ रहल छी? रुइया के देख रहल छी जे घी लगा भाई के औरदा बनबै छी। की करबै एहिमे, कहाँ सहभागी करबै? ई मे राखि देबै, एकरा गोधन में राखि देबै, गोधन में धऽ कऽ गोधन कुटबै। जी ओहिके बाद अपना भाई के टीका लगेबै, 7 रंग के टीका लगेबै, फल फूल खिएबै, मिठाई खिएबै, आ तब बजरी खिएबै, आ तब भाई के रक्षा करे लागी भगवान से अथी करबै। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे मिथिलानी महिला कही आ पूर्व मंत्री सुनीता साह जी छथिन, हुनका संगे हमसब बातचीत करबनि जे अखन सामूहिक रूपमे ई पाबनि अखन मना रहल छथिन। अपने के स्वागत छै। धन्यवाद। अखन ई पाबनि के कोन रूपमे लऽ रहल छी अपने? अपना पाबनि तऽ आइ भाई के लेल बहिन सब पबनी करे जे ओकर लंबा उम्र हो और ओकर सुख समृद्धि मिले। साथ ही छठ पबनी के आइ से शुरुआत हो गेल। बात भऽ चुकल छै। केहन लागि रहल छै जेनाकि अपन ई मिथिलाके जे कल्चर छै, ई सब जे अपने सब उजागर करै छियै, तऽ एहिमे सहभागी भऽ कऽ केहन लागि रहल छै? मिथिलाके कल्चर सबसे बढ़िआँ कल्चर है। अपना सबके संस्कृति सबसे बढ़िआँ कल्चर है, एहि लए कि अपना सब हरेक पबनी एगो ने एगो कोनो ने कोनो साइंटिफिक बात भी ओकरा साथे जुड़ल है, आ आत्मा और अपनेके संस्कृति एक साथ जुड़ल है। केना भाई बहिनके नाता, स्नेहके प्रेम, छठि परमेश्वरी और दीनानाथके साथ भी जे बाल बच्चाके सुख समृद्धिके लेल पाबनि होइए, से हिसाबसँ भी पबनीके शुरुआत होइए। एकटा अपने पोलिटिकल व्यक्ति सेहो छियै, ओहि अनुसारसँ ई सब पाबनिके उजागर करबाक लेल अपना तरफसँ भविष्यमे केहन सोचि रहल छी? नहि, हमर सबके तऽ सब दिन रहलै जे जनकपुरके भी एहि हिसाबसँ विकास हो, जे सब दिन ई सांस्कृतिक नगरी भी रहै और राजधानी भी है। और अपना सबके जे ई पबनी सब है, जते कहीं ना कहीं अपना सबके कल्चरसँ सांस्कृतिक रूपमे जुड़ल है और कहीं ना कहीं पारिवारिक रूपमे भी जुड़ल है। ताहि लए अपना सबके एहिमे सरकारके तरफसँ भी जते सम्भव है विकास करिए रहल है। पोखरी सबके सौन्दर्यीकरण हो रहल है, छठ घाट सब बन रहल है, ई सब हिसाबसँ भी हो रहल है कार्यक्रम। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हमरा सबके एतेक महत्वपूर्ण जानकारी जे छै से ई सब करेलथि हँ। आ हिनका सब सङ्गे हमसब बातचीत केलहुँ हेँ जे मिथिलामे सब दिन पाबनि होइत अछि, आ ई मिथिला अञ्चल विशेष कऽ कऽ पर्वे पाबनिके नामसँ जे छै से चिनाओल जाइ छै। आ एकदम एखन जे छै से दीपावली सँ आगे लोक रहै छै, ओना बेसी एक महीना आगावेसँ घर सर सफाइ करऽमे, आ दीपावली बहुत धूमधामके साथ जे छै से आदमी सब मनबै छथिन, किएक तऽ माता लक्ष्मीके आगमन होइ छनि। हुनका धनके जे छै से लक्ष्मी मानल जाइ छै, अन्नके भण्डारण मानल जाइ छै, ओहि दुआरे विशेष कऽ कऽ। आ लक्ष्मी पूजा समाप्त होइते मातर जखन भरदुतिया होइ छै, आ भरदुतियाके दिनसँ नहाय खाय जखन भऽ जाइ छै, तऽ छठिके पाबनिके जे छै से सेहो शुरुआती भऽ जाइ छै। जेनाकि अखन ई सब आइ ई बजरी केराउ अपना घरमे लऽ जाकऽ भाइके खुएथिन, तकर भाइ जे छै से भाइ दूज मनेथिन, आ छठि पाबनिके सेहो जे आइ सब ई सब विधिवत रूपसँ शुरू कऽ देलखिन। तऽ हमरा सबके एते महत्वपूर्ण जानकारी जे ई मिथिलानी सब करेलथि, तऽ हुनका सबके धन्यवाद दैत टी वी टुडेके विशेष रिपोर्ट कार्यक्रमसँ हमहूँ विदा लेब। तब तक अपने सब टी वी टुडे देखैत रही। नमस्कार।